तऽ हम समझि लेलियै। अङ्गना घरके बाहर लै छी। बुझहा आगे एते बेर भऽ गेलै, जबकि हम बथानी पर माल के पूरा थर भूसा कुट्टी काटि कऽ सानी लगा देलियै आ तू अखन तक की घर में बाहर रहले हन ना? गे, तोरा काबू हरान भऽ गेल हौ? आँय, तोरा खाना जे हम कहलियै बना लिया सबेर सकाल, हमरा बथानी पर नाश्ता पठै है, से तू नाश्ता पठेली? तू तऽ हमरा चाहियो नहि पठेली। आँय माय, राति ने माथा दुखाइ छल। माय तऽ कहबे नहि कर, माय तऽ कहबे नहि कर हमरा। माय तऽ माथा से कपार फोड़ि देबो धोछी कहीं के। गे माय, कहै है हमरा। ओए तऽ धोछी के बेटी, तोरा हम सब दिन ने समझाबै छियौ आँय कि हमरा नाश्ता भोरे चाही। हम्म? तू की चाहे छा कि हम बीपी के परसेंट छियै तब एने खा मर जा? तोरा हम ओइसे पहिले मार देबो, मार देबो। माया, छोड़ दिया ना यार। मार देबो। माय गे। मैं कहबे हमरा, मैं कहबे, मैं ने कहिया धोछी के बेटी। फिर से हम अरिया देबो। हां, बड़ा तोरा हम समझा रहले, समझा सबटा काम धंधा हम तऽ फेर करते कहै हमरा। छलियै। फेर माय कहे हमरा हमरा। मारै छियै। ओइ मुँह से तू अपना, एहि मुँह से हमरा माय नहि कह, ओइ मुँह से माय नहि कह, कियाकि तू हमर ख्याल नहि रखै छ तऽ हमरा माय नहि कह। धोछी कहीं के। आधा शरीर हमरा गलि गेल, आधा शरीर। बजर खसुआ बुढ़वा के कहने रही, रे मर्दाबा, ओहि भिखमंगा घर में हमरा बेटा के बियाह नहीं कर, आ से जे है ई बुढ़वा दोगला ओहि भिखमंगा के घर में जाकर बियाह कर लेलक। आ ई चौथी गोबर चौथी के उठा के लेलक, फैशन कऽ ले है का, आ झाड़ू से एना एना हिले है जेना कि खाय ला नहीं मिले है। वह धोछी, झाड़ुए झाड़ुए झरिया देबो, नहीं तऽ उठि कऽ चलि जाओ हमरा से। जा धोछी कहीं। खैला मारै छी हमरा? मारिए ना तऽ आरती उतारियो आरती। जाइ छो तोरा भिखमंगा बाप के फोन करेला, आ ये तो तऽ 10,000 ओकरा जे हम बेइज्जत करब, सौंसे गांव के लोग से थूक धरबेबो। ओनाहि तो भी हमरा बेटा के जे गछलक भिखमंगा से तऽ देलक नहि। कहै छौ औकात है ना कथी दुन भारी कान पर खर नहि। सॉरी, गलती भऽ गेलो।